एकटा कायस्थ छलाह। ओ घरपर रहै छलथि। हुनका धियापुता सबके पढ़बैत रहथिन। ओहिसँ दरमाहासँ गुजर नहि जानि। घरवाली राति दिन लड़नि जे चल जाउ बाहर, एहि सबसँ नहि गुजर जायत। कहलखिन, हम जे जायब से एगो कागज आ पेन हमरा आनि कऽ दए दिअ, हम चलि देब। कतहुसँ आनि कऽ एगो कागज आ पेन देलकै। ओ अपन एतयसँ चलि गेला। चलि देलथि। जा कऽ एगो पीपरके गाछके जड़िमे जा कऽ कनिए ऊपर छी अथी परमे जड़िमे जा कऽ बैसि गेला ठाढ़िपर। जखन 7 बजे साँझ, 7:30 बजे भेलै, सभ प्रेत उतरि उतरि कऽ आ हुनका लग पहुँच गेलनि जे ई मनुष्यके आगमन एतऽ कतऽसँ आयल? हम तोरा खा जेबौ तऽ हम खा जेबौ। कायस्थ बड़ा बुद्धिजीवी कहलखिन जे हम राजा साहेबके देवानजी छियै, तू सब ना लिखा। जतेक भूत रहए, सबके डर भेलै जे ठीके ई राजेके देवानजी छी, तैँ तऽ ई एलै हँ, ई रातिके गाछ तर पर बैसल यऽ। कहलकै, तू सब ना लिखा। कहलकै, सरकार, हमरा सबके नाम नहि लिखियौ। अहाँ जतेक खर्चा अहाँके लागैए, चाउर, दालि, आटा, तेल, सब हमसब पहुँचा देब। हमरा सबके नाम नहि लिखू। हमरा सब एक तऽ भूत प्रेत भए कऽ गाछ परमे छी। एतौ जहन राजा साहेबके अहाँ नाम लिख कऽ लए जायब तऽ ओहूठाम हमरा सबके भक्सिए खायत। तऽ हमरा सबके जान छोड़ू। कहलकै, तऽ एगो बात, नित्य प्रति जे तू सब नहि पहुँचेमे, फेर आबि कऽ तहन लिख कऽ लए जेबौ आ राजा लगमे सबके भक्सी ढकेबौ। कहलकै, सरकार, रोज दए आयब हमसब। कायस्थ बेचारा अपन घुरल गाँव अयला। ओसब रोज डरे जा कि राति होइ कि सब सब चीज दए जानि सब भूत प्रेत। बहुत दैत दैत हिनका तऽ मारि धन भए गेलनि। ओहि टोल पड़ोसके जतेक रहै, सबके आश्चर्य लगलै जे कायस्थ कखनो उपाय नहि रहै, पढ़बैत लिखबैत रहै धियापुताके तऽ ओहि दरमाहासँ नून तेल लए कऽ गुजर करै, एकरा एतेक धन कतऽसँ एकाएक आबि गेलै? सब पता लगबऽ लगल एहि बातके। तहन ओ टोलेके जे रहै, ओकर जनाना, ओ आबि कऽ हुनका पुछलकनि जे एतेक अहाँके धन कतऽसँ आयल, के दैये? जनाना जाइत हुनकर तऽ बुद्धि ओछ होइ छै। ओ कहलखिन, जनाना, हमर घरवला गेलखिन, कहलखिन, कागज पेन दिअ। हम मारि बाजलियनि जे अहाँ बाहर जाउ, फल्लाँ गाँवमे फल्लाँ गाछ परमे जा कऽ ओ बैस रहलखिन। भूत भूत प्रेत अयलनि, हुनका डरेलकनि जे हम खा जेबौ, खा जेबौ। कहलखिन, राजा साहेबके हम देवानजी छी, तू सब ना लिखा। ओसब कहलकनि जे नहि, नाम नहि लिख कऽ लए जाउ। हमसब रोज अहाँके चाउर, दालि, आटा, तेल, जे किछु खर्चा लागै छै, सब पहुँचा देब साँझ पड़िते। तैँ हमरा एतेक धन वित्त भेल हँ, उएह भूत प्रेत दए जाइए। ओहो बेचारी तुरन्त अपना घरवलाके कहलक जे नहि, तहन अहूँ इएह काज करू, तुरन्त धन अहूँके हैत। ओहो अपन घरवलाके देलक पेन, कागज। साँझके गेल बेचारा, ओहि गाछपर बैसि रहल। फेर भूत प्रेत दौड़के अयलै सब, हम खा जाएंगे, हम खा जाएंगे। ओ कहलकै, नहि, किया हमरा खा जाएंगे? हम तो राजा साहबके सिपाही है। कहलकै, राजा साहबके एगो देवानजी अयलै आ तू सिपाही बनि कऽ एलही, तोरा नहि हम जिअ देबौ, तोरा हमसब खा जेबौ। सब लगलै खाय। कहलकै, हमरा जान छोड़ि दए, हम तोरा सबके किछु नहि करबौ, हम अपन चलि जायब। कहलकै, नहि, से कोना हेतौ? जातिके तेली रहए, ओ जे देखौंससँ गेल रहए ओहि गाछ परमे। कहलकै, तू जे रोज रोज कौल पेरै छिही, से जे तेल हेतौ से देवानजी जे छै, जकरा हमसब दए आबै छियै, तकरा ओहिठामके दए अबही ने, आ नहि दए अबही तऽ घरपर जाकऽ तोरा मारि देबौ। ओ बेचारा साहुजीके आमदनी कथी लए ओतऽ हेतै जे भरि दिन जे बोनि कए कऽ आबए, ओ तेल पेड़ि कऽ टारीमे डरसँ ओहि देवानजीके दुआरि पर के दए आबै जे भूत प्रेत तऽ हमरा मारि देत। ओकरा देखौंस केलक तऽ आओर जेहो बोनि होइत रहै अपना घरक, सेहो बेचारा ओही कायस्थ देवानजीके पहुँचाबऽ पहुँचाबऽ पड़ै आ डरे दै। तऽ भाग छूट अभिलाष बर करहु एक विश्वास, पाबहि सुख सज्जन सब खल करे उपहास। जकरा जे भाग्यमे छै। ककरो केओ छीनै नहि छै।